हे कृष्ण करुणा सिंधु दीन बंधु जगतपते, गोपेश गोपीकांति राधा कांति नमस्तुते। तप्ते कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी, वृषभानुसुते देवी तुम नमामि कृष्ण प्रिय। बड़े भाग्य मानुष तनु पावा। ध्यान से सुनियो, बड़े भाग्य मानुष तनु पावा, असुर दुर्लभ सब ग्रंथ ही गावा। कनी काल और बड़े भाग, जखन सुंदर भाग्य उदय होइ छै तऽ ई मनुष्य रूपमे भगवान जन्म दै छथिन। 84 लाख योनि छै ने, ओहि 84 लाख योनिमे 80 लाख योनि जे छै पशु पक्षी कीड़ा मकोड़ा दुनियादारीमे जाइ छै, जेहन पाप रहै छै ओहन। 4 लाख बेर मनुष्य योनिमे भगवान जन्म दै छथिन। कए बेर? 4 लाख बेर। 80 लाख बेर जे छै अहाँके पाप भोगि रहल छी, आइ 4 लाख बेर अहाँके भगवान दऽ रहल छथि मौका। आइ 4 लाख बेरमे नहि सुधरबै तऽ फेरसँ पुनः मुस्कब हवा। आओर यदि एहि मनुष्यमे, मनुष्य रूपीमे यदि एहन पाप कऽ लेलियै तऽ फेरसँ अहाँके कीड़ा मकोड़ा बनऽ पड़त। तऽ हमर अहाँके पता नहि कोन जन्म छी। 3,09,999 वाला छी ई कोन छी नहि मालूम। ताहि दुआरे एहि जीवनमे आ पशु पक्षी कीर्तन करतै नहि कऽ सकै, श्रवण खाली कऽ सकै छथि। कोनो एकटा एहन बिरला हेतै पशु से मन ही मन अन्दरसँ पिछला जन्मके कई जन्मके हेतनि धर्म भक्ति जागृत, तऽ ओ मनन करैत हेथिन भगवानके, छै ने। ताहि दुआरे हमर अहाँके कोन जन्म छी नहि पता, तऽ खूब भक्ति कऽ लिअ। आओर याद राखब, अहाँ नीक कर्म करबै तऽ स्वर्ग भेटत, आ स्वर्गसँ ज्यों ज्यों अहाँके पुण्य जे छै कम भेल जायत, जेनाकि 5 स्टार होटलमे जेबै आओर अहाँके क्रेडिट कार्ड आओर अहाँके बैंकके पैसा आओर जेबीके पैसा खतम भऽ जायत, तऽ ओ बैंक की होइ छै, होटलसँ निकलि जाय पड़ै छै, 5 स्टार होटलसँ वापस आबऽ पड़ै छै अपन घरपर। तऽ ओनाहिए स्वर्ग होइ छै। स्वर्गसँ अहाँ नीक कर्म केलियै तऽ अहाँ स्वर्ग जेबै, लेकिन अहाँ भक्ति करबै, भक्तिके कर्म करबै, कीर्तन करबै, कथा सुनबै, भगवानके कथा सबके सुनेबनि, कथाके बीचमे प्रवेश करबनि, कीर्तन करबै, खूब भक्तिके कर्म जे करबै, साधु सेवा करबनि, मन्दिरमे भगवानके सेवा करबनि, तऽ की हैत? तखन अहाँ वैकुण्ठ जेबै, साकेत धाम जेबै, परम धाम निकुञ्ज जेबै, गोलोक धाम जेबै। आ ई धरती के गोलोक धाम वृंदावन धाम छथिन। तऽ भगवान कहै छथिन बड़े भाग्य मानुष तनु पावा। ई शरीर जे छै मनुष्यके, मनुष्य रूपी रत्न जे छथिन बहुत बहुमूल्य छथिन। भगवान बड़ा फुर्सतसँ बनेलखिन, बड़ा सोचि समझि कऽ बनेलखिन। ताहि दुआरे तऽ भगवानो देवता तकके इच्छा होइ छनि कि हम मनुष्य बनी, देवतोके इच्छा होइ छनि। की होइ छै, गप जे करबै ने, चाहे ओ स्थिरेसँ किया नहि गप करियौ, बड़ा डिस्टर्ब होइ छै। अहूँके हम जे बजबै से ध्यान नहि जेतै जकरा अहाँ गप करबा रहल छियनि हुनको। आओर हम की छियै, हम सामनेमे छियै ने, हमरा चट सिन दिख जाइ छै तऽ हमरो दिक्कत भऽ जाइ छै। नहि ओ की जरूरी की छै, एखन अहाँके नहि छै ने हक, एखन तऽ बजनाहर छथिन भगवान देने छथि ने, तऽ हुनका बाजऽ दियौ, एखन सिर्फ कान लगा सुनियौ। जय जय श्री राधे। दिक्कत भऽ जाइ छै। वृंदावन धाम राधा रानी के कृपा हैत, बहुत जल्दी कृपा हैत, सब गोटे चलब। हमरा बड़ा शौक अछि कि हम सब गोटेके वृंदावन धाम लऽ जाय। कार्तिक मासमे नहि लऽ जा सकै छलहुँ, हमरो मजबूरी छल, ताहि दुआरे हम किनको नहि कहलहुँ। फागुनमे कनि ठण्डी कम हेतै, फागुन चैत जखन होइ छै तखन सब गोटेके हम स्वयं आयब, भगवान जरूर हमरा भेजथिन, आओर ओ भेजथिन अहाँ सबके लऽ चलैके लेल। हम कोनो काजे नहि, अहाँ सबके हम लऽ जायब, सबके लऽ जायब। नहि नहि, ओ देबे करथिन, देबे करथिन, देबे करथिन। जखन दसम स्कंधमे सुनने हेबै, जखन भगवान यशोदा मैया जे छलखिन भगवान कृष्णके ओ मटकी तटकी जे फोड़ि देने छलखिन दूधवला दामोदर, हँ दामोदर लीलामे, तो सबसँ पहिले की केलखिन, अपन बालमे जे की बान्है छियै फित्ता, फित्ता खोललखिन चाहे कृष्णके कन्हैयाके बान्हब, तो की भेलै, चारि उंगली छोट भऽ गेल। फेर घरमे जते भी रस्सी छलै, एक हाथ से हुनका पकड़ने, दोसर हाथ से रस्सी खोजैत, सबटा घरक रस्सी जे आनि लेलखिन तऽ हर रस्सीमे चारिए उंगली छोट होइ छलै, पाँचम किया नहि होइ छलै या तेसर किया नहि होइ छलै? तऽ चारि उंगली एहि दुआरे छोट होइ छलै कि भगवान कहऽ चाहै छथिन कि दू उंगली अहाँ आगे बढ़ियौ, दूटा कदम अहाँ आगे बढ़ैयौ, तऽ चट सिन हम दूटा कदम बढ़ा लेब। दू कदम अहाँ बढ़ा तऽ देखियौ, भगवान की करथिन, चट सिन दोसर कदम बढ़ा कऽ खींच लेथिन। पुतना मैया जखन जहर पियनाइ शुरू केलखिन तऽ भगवान कृष्ण जखन ओहि जहरके दूध पीनाइ शुरू कऽ देलखिन तऽ पुतना कहै छथिन, अरे बालक छोड़ छोड़, हमरा छोड़ि दे। तऽ भगवान कृष्ण की कहै छथिन, अरे मौसी, जकरा एक बेर पकड़ि लै छियै ओकरा कहाँ छोड़ै छियै, एक बेर पकड़ि लै छियै तऽ छोड़बै केना, नहि छोड़ब, आब तऽ हम अपन धामे लऽ कऽ जाकऽ अहाँके छोड़ब। तऽ ताहि दुआरे एक कदम तऽ आगे बढ़ैयौ, मनन तऽ करियौ, चिंतन तऽ करियौ वृंदावन धामके, तऽ भगवान स्वयं बजेता। उत्साह हेबाक चाही, यदि हमरा मुँह से खसलै हन कि हम अहाँके लऽ जायब तऽ उत्साह खुशीसँ इंतजार करियौ फागुनके। आओर वृन्दावनमे सबसे आनन्द जे छै, हालाँकि हरेक दिन आनन्द आनन्द छै, लेकिन वृन्दावनके फागुनके धामके आनन्द जे छै से किछु आओर छै। तऽ भगवान कहबेलखिन हन तऽ भगवान केलखिन। तऽ भगवान कहै छथिन ई मानव ई शरीर जे हम बनेलियै हन बड़ा फुर्सतसँ, से बड़ा सुन्दर छै। देवता सब तक तरसै छथिन कि एहि शरीरके हम पाबी आओर पाबि कऽ की करी, तऽ एहि शरीर पाबि कऽ हम खूब भजन कीर्तन करी। देवता किया ओ शरीर पाबऽ चाहै छथिन कि भजन कीर्तन करी, कि आइ हम जे स्वर्गमे छी बैसल, तऽ स्वर्गमे की होइ छै, जते हमर पुण्य अछि तऽ अछि, आ पुण्य खतम हैत तऽ हम पुनः धरती पर आबि जायब। एहि धरती पर आबि कऽ मनुष्य शरीरमे अवतार ली, प्रकट होई आ खूब भजन कीर्तन करी आ गोलोक धाम तक पहुँच जाय। ताहि दुआरे भगवान बड़ा फुर्सतसँ बनेलखिन हन मनुष्यके, लेकिन ओ मनुष्य नहि बुझै छै। अपन सुख दुख, सुख के कामना में और की करै छथि, दुख पाबै छथि। सुख के कामना में और ओ दुखे भोगै छथि। हुनका लागै छनि कि हमर पति दिल्ली मुंबई अमेरिका लंदन चलि जेता तऽ खूब धन कमेता, लागै छनि। एना होइ नहि छै। धन के बदला में की होइ छै, और दुखे बढ़ि जाइ छै। ओ सुख के बदला में और दुख बढ़ि जाइ छै। ताहि दुआरे कोई तन दुखी कोई मन दुखी, कोई तन दुखी कोई मन दुखी, कोई धन बिन रहत उदास, आ थोड़े थोड़े सब दुखी सुखी राम जी के दास। एहि संसार में सुख तऽ राम जी के दास छथिन, राम जी के दासेटा सुख छथिन, सुखमय छथिन। खाना भेट गेलनि खुशी, नहि भेटलै प्रसाद, भगवानक मर्जी छनि आइ नहि, आइ व्रत केनाइ तऽ नहि, सीधी बात छै, ओहियोमे खुशी। भगवान आइ दऽ देलखिन 56 भोग तऽ ओएहमे आनन्द, आह 56 भोगके प्रसादी पेबै। आइ भगवान सिर्फ रोटी चावल देलखिन तऽ ओएहमे आनन्द। तऽ भगवानके भक्तिमे जखन लगबै तखन ई सब हैत। ई जे गृहस्थीमे सांसारिक चीजमे लागल रहबै आ चाहबै कि हमरा भऽ जाय, मुश्किल अछि, नहि हैत। किनको नहि होइ छै, हमरो नहि होइ छै, अहूँके नहि होइ छै, किनको नहि होइ छै। आ साधु महात्माके देखियौ, देखबै ने आश्चर्य लागि जायत। रास्ता पर सुतल छथिन, सुबह 8 बजलै, कि कतहुसँ एकटा गाड़ी आबि जेतै हुनका सबके प्रसादीके लेल। आ बड़ा आश्चर्यके गप होइ छै, बड़ा नीक देख कऽ नीक लागै छै। कतऽसँ भेटै छनि? कमाइ छथिन, भगवान दै छथिन। भगवान कृष्ण कहै छथिन एहि जीवनमे सबसे बहुमूल्य चीज, सबसे जरूरी चीज, बहुमूल्य नहि, सबसे जरूरी चीज की छै? दू वक्त के रोटी, दूटा वस्त्र और एकटा आवास। तऽ कहै छथिन हमरा शरणमे आबि जाउ, आ जे हमरा, हालांकि हम तऽ सबके दै छियै, लेकिन हमरा शरणमे जे आबि जायब तऽ हुनका सङ्गे जरूर हम पक्षपात करै छियै, जरूर ओकरा हम हुनका किछु खास हम दै छियनि, अपन प्रसाद दै छियनि, अपन आवाज दै छियनि और अपन वस्त्र दै छियनि पहिरैके लेल। तऽ हुनका दू वक्तके खेनाइ, दूटा वस्त्र पहिरनाइ और एकटा आवासके कहियो दिक्कत नहि होइ छै। भगवान कृष्ण स्वयं कहै छथिन, कहै छथिन मनुष्य जे छथि अच्छा कर्म बुरा कर्म करै छथि ओनाही अपन फल भोगै छथि। अच्छा कर्म करू नीक भेटत, बुरा कर्म करू बुरा भेटत। ओ कर्म करै के साथ साथ अपन जीवन व्यतीत करै छथि और लेकिन फिर की होइ छै, ई सुख दुख के चक्कर में अपन आनंद खत्म कऽ लै छथि। ई सुख के कामना में तऽ दुख भेटै छनि तऽ की करै छथिन, अपन आनंद जे उत्साह छनि, मनोरंजन छनि, खुशहाल छनि जीवन, ओ खत्म कऽ लै छथि, आनंद खत्म कऽ लै छथि। ओहि आनंद खत्म में की होइ छै जानै छियै? जेना एकटा कुत्ता छै ने, मांस समझ कऽ हड्डी कऽ चबाबैत रहै छै। कुत्ता ऊँट समझै छै कि मांस छै, ओहि हड्डीके खूब चबायब तऽ खूब हमरा स्वाद आयत, लेकिन भेटै की छै तऽ सिर्फ हड्डी। तऽ हमरो अहाँके मनुष्य उएह छियै, खूब सुखके कामना करै छियै लेकिन भेटै की छै दुख। याद हैत पिछला बेर कहने छलहुँ, आम खरीदै लए पिताजी भेजलखिन बालकके, तऽ की भेटलनि? ओ भेजलखिन आम खरीदै लए, तऽ बालक कतऽ गेलखिन? खिलौना वाला आम खरीद कऽ अनलखिन, ओ माटिके जे बनल रहै छै किचनमे राखैके लेल, रसोईमे राखैके लेल। तऽ पिताजी कहलखिन ओकरा पानिमे दऽ दियौ, पानिमे देलखिन, गलि गेलै। पिताजीके मने तऽ हम तऽ आम खरीदै लए भेजलियै हन, तऽ आम आनत खायवला। रे भाय अहाँ कहबै तखन ने। ओ तऽ अनलखिन खेलौनावला, बच्चा छलखिन ने तऽ हुनका माइंडमे तऽ दिमागमे छलनि खेलैवला खेलौना, तऽ कहलथि हन। दोकानवला लग गेलखिन, कहलखिन की भाय हमरा बच्चाके ठकि लेलहुँ। कहलक अहाँ की भेजलियै? तऽ कहलखिन हम आम लए भेजने छलियै। तऽ कहलक आम तऽ हम देलहुँ। कहलखिन हम तऽ खायवला आम भेजने छलहुँ। तऽ कहलियै अहाँ जाहि दोकानमे एबै उएह दोकानमे भेटत ने। सुखके कामना अछि जाउ स्वर्ग, सुखके कामना अछि जाउ वैकुण्ठ परम धाम गोलोक धाम पहुँचियौ। ई तऽ दुखालयमे छियै, मृत्यु लोक छियै, एहिठुना दुख हेबे टा करत, एहिठुना दुख हेबे टा करत। हर मनुष्य जे छथिन जन्म लै छथिन आ चारि प्रकारके दुख हुनकर फिक्स भऽ जाइ छनि। हर मनुष्यके चारि प्रकारके दुख फिक्स छै, तऽ ओहिके लेल चुनाव अहाँके हाथमे छै। ओ दुख हम आगे कहै छी, पहिले हम चुनाव कहै छी। ओ चुनाव अहाँ लग छै, ओ चुनाव छै कथी कथीके दुख छै? मान मर्यादाके, पदके। अरे हम मतलब हम एहि नौकरी पर छी, मैनेजर छी, हम एहि कम्पनीके मालिक छी, एकटा मान भऽ गेलै ने। हम पैसावला छी, ओकरासँ ज्यादा पैसावला छी, ओकरासँ ज्यादा बलवान छी हम, ओकरासँ ज्यादा हमर नाम शोहरत अछि हमर। तऽ मान सम्मानके, पदके, पैसाके, प्रतिष्ठाके, परिवारके, कि हमर परिवार पैघ परिवार। ई चारि गो चीज जे छै, मान सम्मान, पद, प्रतिष्ठा, परिवार। तऽ भगवान कहै छथिन चुनाव करू अहाँ। ई मान सम्मान, पद, प्रतिष्ठा, पैसा अहाँके चाही अहाँके, आओर की दोसर चुनाव की छै? हरि शरणम, कि भगवान का शरण में अहाँ जायब। यदि मान सम्मान, पद, पैसा, प्रतिष्ठा के चक्कर में जायब तऽ की केलिए? सुख के कामना में दुख बढ़ि गेलै ने, तऽ ओहिमे अहाँके दुख हेबे करत। आओर भगवान के राह यदि अहाँ पकड़ै छी हरि शरणम, तऽ की हेतै? तऽ भगवान के राह जखन अहाँ पकड़बै तऽ सुखे सुख छै। लेकिन हम अहाँ से नहि करै छियै, तऽ हमरा अहाँके करऽ पड़तै। हमरा अहाँके करऽ पड़तै। यदि सुखके कामना करै छियै तऽ हरि शरण जइयौ, हरि शरणम, हरि शरणम, हरि शरणम, बाँकी किछु नहि, हरि शरणम। आ नहि मान, पैसा, प्रतिष्ठा, इज्जत, शौहरत, परिवार लेके या तऽ ठीक छै, भगवान कहै छथिन ए मस्त जाउ। तऽ हरि तऽ ई जे छै ने, हर इंसान जे छथिन से 4टा दुःख लऽ कऽ आबै छथिन। कोन कोन दुःख? पहिलुक दुःख छथिन, केहनो मनुष्य छथिन एहि धरती पर, रोग छैने टा छनि, जन्मसँ लऽ कऽ मृत्यु तक किछु ने किछु रोग रहिते टा छनि हुनका। रोग, ओहिके बाद शोक, कोनो ने कोनो प्रकारसँ शोक भेटिए जाइ छनि हुनका, शोक संताप। ओहिके बाद बुढ़ापा। बुढ़ापा की छियै? बुढ़ापो एकटा रोगे भेलै। हर मनुष्यके बुढ़ापा भेटै छै। बुढ़ापा रोग भेटबे करै छै, शोक भेटबे करै छै, बुढ़ापा, आओर अन्तिममे मौत। एहि दुनिआके सबसँ पैघ दुःख छै कि हम मरि जायब। एहि संसारके सबसँ पैघ दुःख इएह छै कि हम एक दिन मरि जायब। हमर अपन बच्चा रहत, हमर बेटा doctor, engineer, collector, B D O बनि गेल आ सुन्दर महल बना देलथि आओर हम मरि जायब। आबे हमहूँ अहाँ समाजमे नहि कहै छियै बेचारीके आबे तऽ सुख भोगैके टाइम एलै आ मरि गेलखिन। अरे भाई, कहियो सुख भोगैके टाइम नहि छलै, दुखालयमे छियै। ई हमरा अहाँ खाली हम अहाँ सोचै छी कि आब सुख भोगैके टाइम एलै, आब तऽ आओर हुनका दुख भोगैके टाइम छलै। तऽ भगवान कहलखिन कि ई बेटा आब बर्दाश्त नहि कऽ पायत, तकरा उठा ले। सच्चाइ इएह छै। तऽ एकर 4टा उपायो छै। 4 गो दुख कहलहुँ ने, रोग, शोक, बुढ़ापा, मौत। 4 गो यदि दुख छै मनुष्यके तऽ 4 गो एकर उपायो छै। की छै उपाय? भगवान के नाम लेनाइ, भगवान के नाम संकीर्तन केनाइ, भगवान के गुण के, भगवान के जे खासियत गुण छनि हुनकर कथा श्रवण केनाइ, हुनकर रूप के चिंतन केनाइ, चिंतन केनाइ कि भगवान बांसुरी बजाबै छथि मधुर स्वर में, मोर मुकुट लगेने छथि, पीताम्बर धारण केने छथि, आँखि बंद करियौन हुनकर रूप देखियौन, हुनकर छवि के देखियौन, जे आइ वर्णन केलियै ने ओ छवि के देखियौन, ओहिसँ सुख लियौ। ओहिके बाद लीला, ओ जे लीला केलखिन ओहि लीला के स्मरण करियौ, दामोदर लीला, चीरहरण लीला, की की लीला केलखिन, अनेक प्रकार के लीला केलखिन, ओहि लीला के स्मरण करैत रहियौ। तऽ हमरा अहाँके जीवनमे की होइ छै, एक हम छियै तऽ हमरा 4 प्रकारके दुख, ओहि संगमे की भऽ जाइ छै तऽ हम विवाह कऽ लै छियै। विवाह किया कऽ लै छियै? से विवाह एहि दुआरे कऽ लै छियै कि विवाह जे कऽ लेबै तऽ कनि खाना पीना भेट जायत टाइम पर, सुखके लेल। लेकिन की होइ छै रे भैया, 4 गो तऽ तोहर अपन रोग, शोक, बुढ़ापा, मौत छैहे, 4टा बीमारी, 4 गो बीमारी और अहाँके पत्नियों के आबि जायत, आयत कि नहि? 4 गो बीमारी तऽ एबे करत। किया तऽ 4 तऽ हर इंसान के साथ बीमारी छै 4 गो। हमरो संगे हमर पत्नी एलखिन, ओ खाना खाइके चक्करमे भैया 4टा बीमारी ओकर झेलू अहाँ। कएटा भऽ गेलै? 8टा। और हर इंसान के की शौक छनि? एगो लल्ला तऽ भैया टा जाय, एगो लल्ला तऽ चाहबे करी, लाली नहि चाही, लल्ला तऽ चाहबे करी, एगो लाला चाहबे टा करी। मरबै तऽ मुँह आगि के देतै? अरे भाई, जीवैमे पहिले आगि लिअ ने, तहन मरै कालमे देखे लेबै कि के देलकै आगि, नहि देलकै। तऽ एगो तऽ लाला चाहबे करी, एगो पुत्र चाहबे करी। तऽ भाई ओहो जे एहि धरती पर एथिन तऽ कएटा लऽ कऽ एथिन हथियार? 4 गो हथियार लऽ कऽ एबे करथिन, रोग, शोक, बुढ़ापा, मौत, ई 4 गो दुख लैए टा के एथिन। कएटा भऽ गेलै? 12टा। 4 गो अपन, 4 गो पत्नी जी देवी जी का और 4टा लल्ला जी का। आब ओ लल्ला जी कनि नमहर हेथिन, पढ़थिन लिखथिन, होशियार बनथिन, आ ओ जे पढ़ि लिख लेलखिन तऽ हुनको टाइम पर खेनाइ देनहार हेबाक चाही ने, हुनको टाइम पर भोजन भेट जाय। ओ ऑफिस जाइ छथिन टाइ लगा कऽ तऽ केओ टाइ लगेनहार चाही, केओ जूता पॉलिश केनहार चाही, कपड़ा सुन्दर आयरन चाही। पुत्र वधू आबि जाइ छथि, कएटा दुख लऽ कऽ? चारि गो दुख लऽ कऽ कते भऽ गेलखिन? 16टा दुख। तऽ आब झेलैत रहियौ 16टा दुख। ताहि दुआरे हर मनुष्यके 4टा दुख लऽ कऽ आबै छथि तऽ हुनका 4 गो उपायो छनि। ओ उपाय कऽ लिअ, नाम नाम कीर्तन केनाइ, गुणके श्रवण केनाइ, हुनकर गुण भगवानके जे गुण छनि हुनकर श्रवण करैत रहियौ, हुनकर रूप छवि छविके स्मरण करैत रहियौन, हुनकर जे लीला छनि हुनकर लीलाके पढ़ैत रहियौ, सुनैत रहियौ, सुनाबैत रहियौ। ई तऽ 4 गो दुख और 4 गो उपाय भगवान देने छथि, हर मनुष्यमे दै छथिन, हमरो अन्दर छै, अहूँके अन्दर, हर हर इंसानमे। ताहि दुआरे ई जे मनुष्य रूपी छै भगवान सब बड़ा फुर्सत से बनेलखिन हन, तकर उपयोग लिअ। तऽ हर हमेशा भगवान के नाम कीर्तन करू। एक कलयुग में जेना काल्हि कहने छलहुँ, काल काल व्याल मुखाग्रास त्रास निर्नाश हेतवे श्रीमद् भागवतम शास्त्रम कलौ कीरेन भाषितम। काल व्याल, काल की भेलै सर्प, व्याल की भेलै मेढक। ई कलयुग की छियै? काल सर्प। व्याल के छियै हम अहाँ। कलयुग एकदम से मुँह पकड़ने छथि मेढक के, तऽ हमरा अहाँके पकड़ने छथि, जकड़ने छथि जोरसँ। एकेटा रास्ता अछि, जोरसँ राधे राधे करियौ, छटपटैयौ, चटसिन छोड़ि देता। नाम कीर्तन करियौ, छोड़ि देता। जखन भगवान कृष्ण के सब गोप कुमार अजगर के मुँह में प्रवेश कऽ गेलखिन, हुनका लगलनि हन कि हमरा मोहल्ला में सुंदर एकटा रोड बनि गेल हन, गुफा बनि गेल हन। ओहि गुफा में जखन सब केओ घुसि गेलखिन हन तऽ अजगर की केलखिन, मुँह बंद कऽ लेलखिन और मथुरा के तरफ चलऽ लगलखिन। सबके सांस अटकि गेलनि, सब भगवान के शरण में एलखिन। तऽ भगवान की केलखिन, अपन शरीर के एकदम से तेज गरम केनाइ शुरू केलखिन हन ताकि अजगर के मुँह खुलि गेलै। तो नहीं हमहूँ अहाँ ब्याल छियै, मेढक छियै, सर्प कलयुग के सर्प पकड़ने छथि। जोर से हरि कीर्तन करियौ। हरि कीर्तन करबै कि साँप के मुँह खुलि जेतै, हम अहाँ भागि जेबै। ठीक छै? लेकिन ई सब कथी के कमी छै? अज्ञानता के कमी छै। अज्ञानता से की होइ छै? ममता बढ़ै छै। ई हमर बेटा छी, अज्ञानता के कारण से ना। अरे भाई हमर बेटा थोड़ी ना छी, भाई एक जन्म में हम हिनकर बेटा, ई हमर बेटा छथि, कई जन्म में हम हिनकर बेटा भेलियनि। जखन अभिमन्यु के अर्जुन के बहुत दुख हुआ लगलनि तऽ भगवान कृष्ण लऽ गेलखिन अभिमन्यु के पास। तऽ अभिमन्यु कहै छथिन, हे मामाजी, हे भगवान, हम एक जन्म में हिनकर बेटा छलियनि, लेकिन हिनका नहि पता छनि जे कई जन्म में ई हमर बेटा रहलथि हन। ई मैं मेरा की चलै छै? मैं मेरा के वजह से तऽ महाभारत युद्ध भऽ गेलै। तऽ ई अज्ञानता के वजह से मैं मेरा ममतापन आबै छै, आर एहि ममता मेरापन से की होइ छै? दुख आबै छै, निराश होइ छै, हताश होइ छै। तऽ एहि सबसँ बचि कऽ रही, हरि कीर्तन करी, कथा हर हमेशा हरि कीर्तन करैत रही जीवन में। हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा कृष्णा